मिथिलाञ्चलवासी प्रिय श्रोता, नमस्ते नमस्ते। केहन छी? केन्ना के चलि रहल यहाँके खबरी नीक तो है ना? आइ भिन्न भिन्न मानव रूपी बस्तीमे ईमानदारिताके जीवन केन्ना के बितेबै? आगाँ कनि रुकि कऽ हम अहाँके भाइ छी। अहाँ अखनी सुनि रहल छी बिलिभर्स ईस्टर्न चर्च समुदायद्वारे प्रस्तुत मैथिली भाषामे कार्यक्रम आत्मिक यात्रा। आगा परमेश्वर के जीवित वचन सुने के लेल एकटा मसीहा भजन सुनि कऽ हमर हृदय के तैयार करब। ले चल मेरी आत्मा को तू, कैसा कठिन रास्ता है। ले चल मेरी आत्मा को तू, कैसा कठिन रास्ता है। तेरा ही तो प्रेम है आया इस जहान में, तेरा ही तो प्रेम है आया इस जहान में, तेरा इंतजार है हमको मसीह इस जान में। ले चल मेरी आत्मा को तू, कैसा कठिन रास्ता है। ले चल मेरी आत्मा को तू, कैसा कठिन रास्ता है। प्रिय श्रोता, विशेष जरी जायके लेल अनुमति मांगेला चाहै छी। ईमानदारिता के जीवन केन्ने के बिते, ई एकटा प्रश्न चिन्ह अछि। कोनो कोनो राष्ट्रमे राष्ट्रपति के पछाड़ी के शक्तिशाली और प्रभावशाली मनुष्य के समूह सीनेट होइत अछि और कैबिनेट एकटा अधिकारी के विषयमे सुनलिए, ओ बिल्कुल ईमानदार और परमेश्वर के डर माने वाला आदमी रहे। ओ कतौ जाए है, ओकरा आदमी सब पूछे है कि वो और आदमी से अते कैला फरक है, कैला वो अपन समझौता के जीवन नहीं बितबे है, वो कैला सिद्धांत के दुआरे अपन जीवन बितबै ला चाहे है, कैला ओ ईमानदारी का जीवन चलबै छै। मनुष्य सबके बीचमे ओ एहन कहैत जवाब देलखिन। एक दिनके बात अछि, ओ आओर ओकर बाबू माछ मारैला पोखरिमे गेलै। ओ माछ पकड़ैला शुरू करऽ लगलै। हुनकर लाइसेंसमे स्पष्ट रूपमे निर्देशन देने रहै कि दिनके 12 बजेके बाद माछ मारैला हुनका सबके सकतै, ओहिसँ पहिले ओ माछ ओ मारैला नहि सकतै। माछ मारैके लेल कुछ समय तक धैर्य धारण केलकै। ओहि समयमे ओकर बेटा एकटा माछ ओ बंशीमे फँसा लेलकै। ओ बेटा कहलकै, बाबू बाबू, बहुत बड़का माछ पड़ल है, आबियौ ने, आबियौ कनि जल्दी। बाबू डोरी खिचैला सहायता केलकै। बड़का माछ पड़ेला छलै। ओ लड़का बड़ खुश भेल छलै, आइ हमर माय बड़ खुशी हेतै। मुदा ओकर बाबू कहलकै, बेटा, अखनी 12 अखनी तक नहि बजल छै। बेटा कहऽ लगलै, बाबू, अहाँ कथी बजै छी? ओकर बाबू कहैत गेलै, नियम बताबैत अछि कि हमर माछ पकड़ैके समय नहि भेल अछि। 12 बजेके बाद जतबे माछ हम पकड़ि सकै छी, ओतबे माछ हम राखि सकै छी बौआ। बेटा कहैत कहैत बाबू थाकि गेलै। मुदा बेटा कहे हम राखि सकै छी, तब बाबू नहि मानलकै, ओ माछके छोड़ि देलकै। 12 बजेके लेल आओर 5 मिनट बाँकी अछि बेटा, आओर बाबू ओ बड़का माछके फेर ओ पोखरिमे फेंक देलकै। ई माछ चाहे छोट हो चाहे बड़का, ओ लड़काके बाबूके ईमानदारिताके आओर समर्पणताके कारणसँ ओ लड़काके अतबे बड़का असर पड़ि गेलै कि एहि बात ओकर व्यावहारिक जीवनमे काम करेवाला जगहमे सफलताके मार्ग बनि कऽ बैठ गेलै। ओ अखनी तक बताबैत अछि कि आइके दिन तक ओकर बाबूके ओ आवाज सुनैत अछि, जाहिके कारण ओकरा एक ईमानदारिताके महत्वके विषयमे याद कराबैत अछि। ओकरा कोनो भी आदमी देखतै आ नहि, ओकर कोनो भी आदमी बुझतै आ नहि, ओ अपन निरन्तर रूपमे ठीक काम करैत अछि, ओहिके लेल कोनो भी मूल्य दिअ पड़े। ईमानदारितासँ मनुष्यके निर्माण करैत अछि आ विकार करेवाला काम सेहो भऽ सकैए। ईमानदारिताके अर्थ पूर्णता अछि। ठीक नैतिक सिद्धान्त भेला अवस्था आ गुण निष्कपट सोच बुझैत अछि। ईमानदारिता कहल चीज आदमीके व्यक्तिगत आ सार्वजनिक जीवनके बीचमे हुअवाला अनुरूपता अछि। ओहिमे अहाँ जे दावा करैत अहाँ ओहि बनि सकै छी। अहाँके मुँहसँ जे कहै छी ओ काज अहाँ अपन हाथसँ अपना जीवनसँ करै छी। अहाँ बाहर जे छी, भीतर वही छी। ईमानदारितासँ हमरा एहन स्थिर चरित्रके विषयमे बताबैत अछि कि हमर शब्द और कार्य, दर्शन और छानेवाला बात, सिद्धान्त आ व्यवहार और एकेटा होइत अछि। ई एक स्थिरतासँ भरल जीवन होइत अछि। तिमोथी एकटा जवान, रोगी, अनुभवहीन, लाज मानेवाला, केकरोसँ बात नहि करेवाला आदमी रहे, तैयो दोसर मनुष्यके नहि होवाला कुछ बात हुनकर जीवनमे छलै। वही जो हजारौं मजदूर, हजारौं मजबूत आदमी, कटगर आदमी, पढ़ल लिखल आदमी, शिक्षित आदमी, जोशमे जोश लगाबेवाला सक्षम आदमी अगुआ और रहे, मुदा कोनो दोसरके हालतमे ओ टर्च लाइट नहि छलै। मुदा ओ पातर आदमी तिमोथीके हाथमे ओ टर्च लाइट परमेश्वर देने रहे। तिमोथी एक ईमानदारिताके जीवन बिताउने रहे। अपन जीवनके पूर्ण रूपमे ईमानदारिताके लेल अपन जीवन पूर्ण रूपमे समर्पित केने रहे। पावल प्रेरित कहैत अछि, जखनी हम निरन्तर रूपमे अहाँके अपन प्रार्थनामे याद करै छी, हम परमेश्वरके धन्यवाद दिअ चाहै छी, जेनाकि जेकर सेवा हमर दादा पुरखा और जेहन शुद्ध विवेकसँ करै छी। हमरा थाह है कि अहाँके निष्कपट विश्वासके याद आबै है जे अहाँके दादी अहाँके मायके जीवनमे छलै। एहि भीतर आत्मासँ ओ विश्वास अहाँके अछि। ई बात तिमोथीके कहि रहल अछि। विश्वासमे कोनो बातके खोट होबाक नहि चाही। शुद्ध विवेक बड़का बात अछि। पावल और तिमोथीके जीवनमे कोनो एहन गोप्य योजना और कोनो कुछो नहि छलै। निस्वार्थ भाव राखि कऽ ईमानदारिताके साथ ओ काम केने छलै। दूसरा तिमोथी 2 अध्याय के 17 वचन में पावल प्रेरित कहैत अछि, कैला कि बहुत ही आदमी जकाँ हम परमेश्वर के वचन के व्यापार करे वाला नहीं छी, मुदा परमेश्वर से पठाबे वाला निष्कपट मनुष्य के रूप में हम परमेश्वर के आगा ख्रीष्ट यीशु मसीह में बोलौने छी। निष्कपट के अर्थ एहन अछि कि बाहर जेहन देखै छी ओहिना भीतर हृदय में सत्यता और वास्तविक होबक चाही। एहि ईमानदारिता और सच्चाई के कारण कयल गेल सेवकाई के लेल बहुते प्रभावशाली बतौने छलै। संसार के व्यापारी और ईमानदार आदमी के मूल्य बुझैत अछि। एक व्यवस्थित व्यवस्थापक एकटा महत्वपूर्ण गुण के विषय में बतल गेल। सबसँ पहिने व्यक्तिगत ईमानदारिता, प्रतिज्ञा पूरा करे वाला ईमानदारिता ई मुख्य बात अछि। तकरे बाद हम ढौआ में ईमानदारिता, तेसर बात काम में विश्वास योग्यता, चौथा बात सेवकाई में और वफादारिता, पांचवा बात अहाँके बोली वचन में ईमानदारिता होबक चाही। परमेश्वर के राज्य में ईमानदारिता के कते बड़का महत्व अछि। ईमानदारिता आदमी के जीवन में आबै है तो वो परमेश्वर उनका सबके कल्याण करे हैं, सहायता करे हैं, आशीष दे हैं। और भजन संग्रह 51 के 6 वचन में यहन प्रकार से लिखल है, निश्चित रूप में हृदय के सत्यता अहाँ बुझैला सकै छी। जखनी अहाँ ईमानदारिता के जीवन बिताबै छी, हम परमेश्वर के रास्ता में पाछू पछाबै छी, तकरे बाद परमेश्वर के आशीष के अनुसार जियैला चाहै छी। ईमानदारिता सत्यता के पथ प्रदर्शन अछि, मुदा विश्वासघाती और के अपन कपट के कारण नष्ट भ जाइ छी। कि अहाँ ईमानदारिता के जीवन बितबैला चाहै छी? ख्रीष्ट यीशु मसीह में विश्वास में आगा बढ़ू, निर्णय अहीं के है, जीवन अहीं के है। प्रभु इस वचन से अहाँ सबके आशीष दे, आमीन। जाइत जाइत हम पता बता रहल छी। कोनो सलाह अछि, कोनो सुझाव अछि तऽ जरूर हमरा लिखिअ। ताहिके लेल हमर पता अछि मैथिली भाषामे कार्यक्रम आत्मिक यात्रा, believer church Siraha, phone 9852832921, 98 5 28 32 921। पता एक बार फेर अहाँके कहिला चाहै छी, मैथिली भाषामे कार्यक्रम आत्मिक यात्रा, बेलिवा चर्च सिराहा, सिराहा नगरपालिका वार्ड नम्बर 7, फोन 98 5 28 32 921। हर शनि के 10 बजे सँ सत्संग आ सेवा संगति एहिज होइत अछि, अहाँ सब आबि सकै छी। प्रिय श्रोता, एहि मैथिली कार्यक्रम व्हाट्सएप के माध्यम सँ सेहो सुनि सकै छी। एहिके लेल हमर मोबाइल नंबर अछि 98 5 28 32 921, 98 5 28 32 921 में मिस कॉल कऽ सकै छी। प्रभु अहाँके आशीष दे।